दोस्त यौ, एगो बात के अहाँ गौर केलिए ग? कोन एहन बात है दोस्त? हम तो गौरे नहीं के लिए बात के है। दोस्त, आरजेडी पार्टी के जे नेता सब जे है, जेना ओकर कार्यकर्ता भेलै आ खुद तेजस्वी यादव के देखियौ जे ओ की कहि रहल है कि हम अगर जीत जेबै तऽ पूरा बिहार में माय बहिन मान्य योजना चलेबै, बुझै छियै? आ ओकर कार्यकर्ता के मंच से देखियौ कि केहन गाना निकले है से तऽ देखियौ। केहन गाना निकले है दोस्त यौ? ओकर गाना जे अगर सुनबै, ओकरा मंच से जे गाना गबै जाइ है ओकर कार्यकर्ता, ओकर जे सिंगर जे कार्यकर्ता है से सब, तऽ ई नहि बुझायत अहाँके कि ओ माय बहिन मान्य योजना चलौतै। कोन एहन गाना गौने है दोस्त यौ, कनि सुनाउ तऽ। ओकर गाना सुनबै तऽ सुनियौ, हम बतबै छी अहाँके। ओकर गाना रहै छै एहन, नहीं गोले वाला दाल ही अरे, आर जे डी के ई माल ही अरे। माय बहिन मान योजना, दोस्त यौ, ई तऽ माल कहे यौ।